की भऽ गेलै, दुइयो महीना नहि ठीक से चलै छै। अभी एतेक खेती सबमे सुखाड़ पड़ल है आ सब दमकल वाला पैसा कमा के एकदम अथी भऽ गेलै, राजा बनि गेलै। आ हम एहि मशीनके चक्करमे अबै छी तऽ हमरा माथो दुखाय लगैए। की करू नहि करू, हमरा तऽ दिमागे नहि काज करैए। दुइये दिन पर तीने दिन पर कोन मिस्त्री सब आबै छै आ ठीको नहि नीकसँ करै छै, फेर खराब भऽ जाइ छै। एगो मिस्त्री छलै, केकर नंबर देलकै हन, सुनै छियै बहुते नीक मिस्त्री। देखै छियै बात कऽ कऽ कहीं एतै आ कहीं ठीक भऽ जाय। 10 दिन नीकसँ चलि जैथिन रहए ने तऽ हम कते पैसा कमा लेतियै रहए। आ 10 दिन नीकसँ चलै छै। देखै छियै लगा कि मिस्त्री केहन छै नहि छै। सब अबैए तऽ ठैके कऽ चलि जाइए, पैसा लागि जाइए ओतबे आ दमकल हमर नहि ठीक होइए। हेलो, हाँ मिस्त्री जी नमस्कार। नमस्कार नमस्कार। कहली हन कि हमर दमकल जे छै ने से हमेशा खराबे रहै छै, नहि ठीक होइ छै, बुझलियै? तऽ कनि अपने अतियै ने, कनि ठीक कऽ देतियै। अहाँके नाम बड़ा सुनली हन कि नीक मिस्त्री छै। हमर चार्ज कनि हाईलाइटेड छै कि मैडम जी? हे कोई बात नहीं, सप्ताह में 2 बेर ठीक कराबै छी, एक बार मारि चुरि कऽ नीके से ठीक करा लेबै तऽ की भऽ जेतै? नहीं, हम अहाँके ठीक करम, एक बेर अहाँके छुपि देब ने 5 साल तक वारंटी के साथ। हाँ जी बुझल गेलै, लेकिन पैसा 5000 टका हैंड कैश। हे कोई बात नहीं, सुनो ना तऽ कनि मनि छूट कऽ देब, हम पैसा तऽ देबे करबै, कनि आउ ने अहें। नहीं छूट नहीं जी। तऽ आबू ने कनि, हे कोई बात नहीं, पैसा लगतै तऽ लगतै, हम एके बेरा ठीक करा लेबै, आबू। ओके ओके। तऽ सुनू ने, कते देर में आबै छियै? 10 मिनट्स। अच्छा ठीक छै, तऽ हम ओतऽ बैठे छी, ठीक ने? नहि जायब घरे, आबू आबू जल्दी आबू। कनि 5000 टाका कहै छै लेतै, लेकिन ठीक भऽ जेतै ने? कहै छै 5 साल तक चलतै। की भऽ गेलै, हम देबै पैसा, ठीक करा लेबै। एकरा चक्करमे हमरा पूरा घर बुरिया गेल। एक से हमरा कमाइ रोजी रोटी चलैए से दमकल खराब भऽ गेल। देखते आ कते पैसामे लॉस भऽ गेल, कते बर्बाद भऽ गेल, कते कमैने रहिती। कहाँ रहि गेल ओहो मिस्त्री? बड़का मिस्त्री है ना, तऽ कनि ओ ठीके ठाक करैत अबैत होथिन। 10 मिनट के टाइम देने छलै, कहाँ रहि गेलै अभी तक नहि एलै? सुदूरपुर में छै एकटा मशीन का ठीक कए कऽ हम आबि रहल छी। अपने जे छै से अंगने में रहब की? हाँ हाँ हम। अच्छा अच्छा ओके ओके। अरे तुरंत ठीक भए जेतै, हमरा 15 मिनट 1 घंटा के लागतै। बाद कहक ने, 15 तऽ 2 घंटा लगतै, कते लगतै? बोल, ठीक छै। अच्छा, 1 घंटा के बाद फोन करू। कनी बड परेशान छी हम। की भेल? अच्छा राखू तऽ। हाँ मैडम जी नमस्कार। नमस्कार। कहलियन कि कनी देखियो दमकल में बड परेशान छै, महीना में 3 बेर 4 बेर हमरा के ठीक करावे में लग जाइए। पानिए ने नीक से दै छै आ खड़खड़ाइत रहै छै खूबे। अरे फेकना रे। की भैया? मास्टर रिंच निकाल दा। मास्टर रिंच? हाँ देख लियो कनी, हे देख लियो, पैसा जते लागत हम ले भैया। ए, हाँ। मैडम बोलो ना। जे कोई ना करे से कमाल से करे छै हमर से करे भैया छै रामलाल। रामलाल मिस्त्री मैकेनिक। हाँ ले, ठीक है, अहाँ के मास्टर बड जी। नाम सुनने छलियै कि बड नीक है, ओहि दुआरे हम एक कहलियै मिनट बड साइड नीक। में जाओ, साइड में जाओ। बताओ। चलू कनी देख लियो। ए तो बैठू वहाँ। हे विश्वकर्मा भगवान केन तो ठीक रहो, हो रहो। जाइए। हम रहो। बुझा गेलै बीमारी पकड़। कथी भए गेल है? मैडम जी। हाँ। एहिमे अहाँके कते मिस्त्री एलै, कते मिस्त्री गेलै? हाँ हाँ। एहिमे से सामान चोरा के लए के चलि गेलै। ये माय उल्टा गे। पुल्टा सामान लगा देने छै। हे भगवान, तऽ कनि अहाँ ठीक कऽ दियौ, देखियौ कनि अपने से खोलि कऽ कथी कहाँ लए कऽ लगा देने अछि। एकरा ठीक जे छै से मैडम। हाँ बोलू ना। ओहि चक्का का खोल के ओहि चक्का में लगबऽ पड़तै। हाँ तऽ लगा दियौ ना सर। साइलेंसर का सूत्री लगवाना पड़तै। तऽ बांध दियौ कनि मजबूत से बांध देबै तऽ जल्दी खुले ने। पुर्जा छै। सबटा खोलि लिअ भैया। हम खोलना जेबा तू लगाना जे। भैया सुनो ना। अरे चुप। नीक नहीं होतै सरधुआ मिस्त्री के जे हमरा आरो चक्का के नीके नी लगा के चलि लेकिन गेलै से। हमरा नीक हेतै ने मैडम हाँ, जी। अहाँके नीक हेतै, किया नहि भगवान भला करत, ठीक कऽ देबै। अच्छा साइड जाओ, साइड जाओ। खाली देखियौ कनि नीक जकाँ। रखना रे। की भैया? एक बेर हैंडल लगाता, हैंडल मात्रे लगा। चालू होय छै, होय छै, रुक रहू, जाइ रहू, छै। रहू। असली जड़ एकर बीमारी छो फेकना। की भैया? एकर लालन पिस्टन जे छो, हाँ। चोकहा वाला दे देने छै। हमरो सएह लगै छै भैया। चोकहा वाला जे दे देलकै से हाँ। मशीन के दिल पकड़ गेल छै। देखी तऽ हे भगवान, दिल केहन पर जे मिस्त्री गड़ि सब गेलै। हमर जीवा के नीक नहि होतै। मैडम जी, हाँ। दिल पर जे गड़ि गेलै, हम्म। मशीन के भीतर के टोटल सामान सड़ि गेलै। हाँ, हाँ, बिल्कुल। ये माय मशीन गे। के टोटल सामान जे सड़ि गेलै, हाँ। तऽ एकर आगुलका पछुलका पार्ट पुर्जा जे छै, हाँ। एक आपस में मेल कए लेलकै। ओहि से जाने एगो चलैत होतै त एगो रोकि दैत होतै, नहीं चलेला। एक आपस में मेल जब खेल लेलकै हाँ। तऽ एहिमे से तेल निकलि गेलै, देख लियौ। भैया। हाँ। करेक्ट। हाँ, से ठीक बात छै। हाँ, मिस्त्री छै अहाँ ने। I am very good man मिस्त्री। ठीक है, करिए केन तो पका ठीक कर। तकर बाद जे छै एहिमे से तेल निकलि गेलै तऽ पिछड़ि गेलै, पिछड़ि गेलै मैडम जी। तब की करलै, लसकि गेलै, लसकि जे गेलै मैडम जी। तकर बाद जे छै लस फस भए गेलै, लस फस भए जे गेलै तऽ सुतरी सबटा टूटि गेलै। भैया बहुत दूर चलि गेल, हमर आबो ने। एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, अरे हमरा रे। आ दुनू जब मेल कइने होतै ना त ऊ चालू होला करैत होतै त ऊ रोकि दैत होतै, बुझलियै? करेक्ट। हां, ऊ दुनू के अलगे पर। मैडमो जी बुझै छै कनि कनि। हां हां, बुझि गेल तोहर बात। होइ भैया छै। अरे तिलक रे फेकना, मास्टर रिंच, अरे फेकना। हां भैया। पहिने मास्टर रिंच छोड़, पहिने पाइ के गप कर। ठीक है, कहै छ भैया, काज करा लेतै, पाइ नहि देतै। कोना ऐसन दिना कहीं तहिना भेलैया कि काज करा ले हम पैसा नहीं देब? पहिले पाइ मैडम वाला जी, बात करू। हाँ। हम अहाँ से 5000 रुपया लेबै। हाँ। अपने का काम करेबाक यऽ तऽ ठीक है, नहीं तऽ 100 क्लाइंट हमरा फोन पर छै। आइयो 5000 रुपया लऽ लेबै? 5000 कोन कथी है ओहिमे ज्यादा खराब से? 5000 लऽ लेबै? एते पैसा हम नहीं देब। पूरा इंजने के पार्ट बदला पड़तै तऽ 5000 नहि लगतै? कुछो नहीं बदला पड़तै, खाली पानी रुक रुक अपने जाइ छै। ठीक कऽ लिअ अहाँ। आँय, हमरा ठीक करे के तऽ हम अपने नहीं करे, तऽ अहाँ सबके किया बजेलहुँ? आ तऽ हमरा बजेलहुँ तऽ 5 साल के गारंटियो ने लेने छियै मैडम। तऽ गारंटी लेने छियै तऽ 5000 जेकरा हम बुकि देबै, ई कते के सामान है, कते हम एकरा से कमा लेब, ओते पैसा हम अहाँके नहीं देब। जाओ जाओ जाओ, सस्ता कमाबू मिस्त्री से नहि। करवा लिअ। जाओ, आबै छै। चलू भैया, पूरा सस्ता मिस्त्री से 100 करवा। रुपया में ठीक कऽ के दे देना, दन कऽ के हमरा मशीन के जाइ छै। 5000 दै हाँ, छी अहाँ। ठीक है। हाँ। तैं 100 100 दिना खराब रही मैडम, शेर रामलाल चलू, हम मिस्त्री 500 नहि। रुपया दऽ देब, है, लेकिन ठीक नहि कर। हैत, नहि हैत ओतऽ। 5000 नहीं देब यौ। 4545 टका लेब, देबै? नहीं नहीं, हम नहीं देब, हम 500 से फ्री ज्यादा में नहीं ठीक देब। कऽ दियै। फ्री में किया करब? हम पैसा दै छी ना 500 रुपया। अच्छा चल फेकना। हाँ। अहाँके 3500 रुपया लागत। 3500 नहीं होते, हमारा पास नहीं है। चलू, हम 600 बढ़ा दिले, अहाँके खाना खुआ देब, पान खाला, शिखर खाला, हम पैसो दऽ देब अलग से। चलू। 1200 दए दियौ मैडम, दू भाई छियै। हाँ। अहाँके 600 600 पर 1200 दए दियौ। नहीं, 600 बढ़ा दियौ, तीन नहीं, 300 नहीं। बढ़ा चल दियौ। चल, ले, चल, निकल। अरे रुकू ना, ठीक कर दियौ ना, ठीक कर दियौ ना, ठीक कर दियौ, ठीक कर दियौ ना। टा, टा, अरे टा, टा। 5000 पैसा कहाँ? 1200 पर चलि एलियै। आरो काम करियौ ना, हम है, गरीब आरो आदमी कते छी। कम हेतै? आरो कम एते करियै। नहीं। अच्छा रह, बैठू बैठू, हाँ ठीक करै छी। रह। ठीक है, ठीक करू, हम देब ना अहाँके दुनू के खाना खिया देब, ए, खाना खाना- खाला पैसा देब। हाँ। आ कनि घुरेबो। हाँ। तू जे छै से इंजन पर पानि ढारियौ। अच्छा हाँ, ठीक छै। चलू, आ हमरा ठीक कऽ के जेबै। जय विश्वकर्मा काली मैया कलकत्ता। अहाँ लेने छी गारंटी 5 साल के, अहाँ लागत ठीक कऽ के अरे! जेबै से। हाँ। हाँ। जमा गेला सारा जुआ टटीवा, जो हमरा पर किया अरे किया पानी खा गेला? बाबू सारा जुआ के खाने रे। ठीक कऽ हमरा सुनू ना, ठीक कऽ के सुनू ना, आँय? भैया ने कहलकै पानि ढारे ले। भैया कहलकै तऽ तू हमरा ठीक कऽ के जेबै, सारा जुआ के मिस्त्री छै, क्या मिस्त्री छै सारा? बाप रे बाप, पागल। क्या सारा जुआ टटीवा? अब तू कहाँ अरे बाप। अरे हमें ने गो। सारा जुआ टटीवा कहाँ के हमर मशीन खराब छै, हमरा अरे फेकना रे रे कालिया, वही इंजन पर ढारे बकरे ले झोकरा खा के इंजन दुइया पे। रुपया के मिस्त्री, दुइया रुपया के मिस्त्री। हमने मैडम गो, हमने गो। 5000 रुपया लेबा? नहीं, उतारू पहिले, उतारू। फेकना गो, फेकना। या हमरा हम देखा। अगबा। मशीन ठीक करके बदला तू हमरा पानी पानी अगबा। डाल। कहलिए मशीन पर देला मैडम, ये वही मशीन पर दे देलक। दिमाग है ना मिस्त्री बने 5000 के 10000 के अगबा। 1 रुपया के मिस्त्री नहीं छथि। उतरा ना। अगबा, गाछे पर अगबा। हम गाछे पर हम आइ। अगबा, सारा हमने कोटा पैसा गो मैडम गो। लऽ ले भाई सामान सब, हम सब कुछ लऽ के भागि जायब। अगबा। सारा धुआं मिर गेला जोरे मिस्त्री टटीवा, तोरा पेट नहीं भरतो कहियो। मशीन के हमर ठीक नहीं कैलक, हमरा पूरा भुला के ओकर चलि पेट गेल। नहीं भरते फेकना के गो, अहाँके भरत मैडम, जो जो चल जो चल चल, उतरा उतरा कनी। अगबा, अगबा। नहीं, हम टांग हाथ तोड़ देला, अभी तो हमरा लाठी लगा। हम नहीं गो, अरे फेकना रे, अरे कहलिए कोनो मशीन पका देला पानि दए देलकै, कोनो मशीन पका गो, ई तऽ मशीन चालू होइके मतलब गर्मी आ गेलै गो। गो बा, आ दाँत तोड़ि देबै फेकना के गो। नमस्कार दर्शक महानुभाव, देश विदेश में रहनिहार संपूर्ण मैथिल बाबू, मैथिल दर्शक महानुभाव लोकनि, अपना सभक महान पर्व छठि दीपावली के हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। आओर छठि दीपावली अपना अपना घरमे सुमधुर कए कऽ, एक आपसमे मेल मिलाप कए कऽ, एक आपसमे सुख दुख शेयर कए कऽ, एक आपसमे टका पैसा सहितो के शेयर करि कऽ खुशी खुशी संग जे कोनो प्रकारके पाबनि तिहार मनाबै छै, वएह सबसँ हैप्पी दीपावली होइ छै, वएह सबसँ हैप्पी छठि होइ छै। तैँ पुनः फेर अपने सबके छठि पाबनि दीपावलीके हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। प्रणाम। जे हमर भैया कहलक ओहिपर ध्यान देबै आओर सब सब गोरा मिलजुल के दीपावली मनायब, छठि पर्व मनायब आओर एक दोसर से प्रेम बनाए के रखब। नमस्कार।